नमस्कार सब गोटेके। हम अपन गुरुके लागि किछु लिखने छी से सुनाबऽ चाहैत छी। आशा करैत छी अहाँ सब अपन प्रतिक्रिया कमेन्टमे जरूर देब। तऽ लिखने एना छी। दृष्टिविहीन नेत्रके दृष्टि ब्रह्म सृजनके सृष्टि, दृष्टिविहीन नेत्रके दृष्टि ब्रह्म सृजनके सृष्टि, अहाँ बिन सूरजमे प्रकाश कहाँ, सङ्ग जो अहाँ कोनो त्रास कहाँ, सङ्ग जो अहाँ कोनो त्रास कहाँ। गुरु कृपासँ डाकू रत्नाकर से वाल्मीकि रामायण लिखलनि उल्टे राम रटि, दृष्टिके दर्शन पुजारीके पूजन अहाँसँ, प्रवाह ज्ञानक धारके उद्गम अहाँसँ, प्रवाह ज्ञानक धारके उद्गम अहाँसँ। ई कविके कविता अहाँसँ, ई कवितामे शब्दक सरिता अहाँसँ, ई कविके कविता अहाँसँ, कवितामे शब्दक सरिता अहाँसँ। कोयला जकर शरणमे हीरा भऽ जाय, सूरज शीतल समीरा भऽ जाय। जे किछु देलहुँ देलहुँ अपार, देलहुँ जीवनके आधार, बात पर अहाँके अमल करै छी, हे शिक्षक हम नमन करै छी, हे शिक्षक हम नमन करै छी। धन्यवाद।